गोर लागै छी सबके। हम आरती मिश्रा। तऽ सौम्याके आइ हिस्ट्रीके एग्जाम छै, तऽ हम सौम्याके लए कऽ हमहीँ आयल छी, कियाकि सौम्याके पापा नहि छथिन, ओ गाँव गेल छथिन। तऽ सौम्याके एखन जिम्मेवारी हमरे छै अननाइ। तऽ देख सकै छियै, हम साईं बाबाके मन्दिर परमे आबि गेल छलहुँ, कियाकि तऽ बहुत टाइम छलै, 11सँ 1 बजे तक छलै। तऽ हम 10 बजे सौम्याके लए कऽ आबि गेल रहियै। तऽ देख सकै छी, भगवती छथिन आओर हमरा सौभाग्य भेटल हुनकर दर्शन करैके लेल। तऽ जय माता दी। आओर बहुत सुन्दर छथिन। अगर मौका मिलत तऽ आयब। जलता ठहरमे छै साईं मन्दिर आओर सब देवी देवता छथिन। आ बहुत सुन्दर मन्दिर छै, भव्य मन्दिर छै, साईं बाबाके बहुत सुन्दर मन्दिर छै। तऽ देख सकै छियै, आओर महादेव सेहो छथिन। तऽ अहाँके हम देखाबै छी महादेव। देखियौ, ई छथिन भोला बाबा। दर्शन करू सब, सबके दर्शन करू। हर हर महादेव। भोला बाबा छथिन, बहुत सुन्दर भोला बाबा छथिन। सब दर्शन करू भोला बाबाके आओर श्री शिवाय नमस्तिकम लिख कऽ भेजब। हर हर महादेव। तऽ कतेक सुन्दर छथिन भोला बाबा, से देखियौ अहाँ सब। आओर ई छथिन भोला बाबाके मूर्ति, पार्वती मैया आओर भोला बाबा। आओर ई भोला बाबा छथिन सब परिवार। तऽ बहुत सुन्दर मन्दिर छै। मौका मिलत तऽ आयब अहाँ सब। जय माता दी।